नमस्कार, स्वागत है अपने सबके। अपने लोकनि एखन देख रहल छी मिथिला चैप्टर। ई कार्यक्रम में फेस टू फेस ओझका अतिथि छथि प्रोफेसर डॉक्टर केशकर ठाकुर। सर, अपने के स्वागत है मिथिला चैप्टर के स्टूडियो में। धन्यवाद। प्रोफेसर डॉक्टर केशकर ठाकुर के गाम समौल छनि। समौल मधुबनी आ पंडौल के बीचक एकटा गाम है, अपने लोकनि जनैत हैब। प्रोफेसर डॉक्टर केशकर ठाकुर के शिक्षा दीक्षा तत्कालीन बिहारक विभिन्न ठाम भेल छनि। ओकर बाद भागलपुर विश्वविद्यालय में मैथिली के प्रोफेसर के रूप में, लेक्चरर के रूप में शुरू केने रहथि। 22 सालक उम्र में केशकर ठाकुर मैथिली के लेक्चरर भऽ गेल रहथि। 42 साल के मैथिली पढ़ेबाक कैरियर रहनि। हाले रिटायर केला है पछिला साल दिसंबर में। 42 साल में कतेको मैथिली के विद्यार्थी के PhD, net आदि आदि, MA आदि आदि करेला। हिनकर पूरा जीवन पर आइ गपशप करब, कतऽसँ शुरू कऽ कऽ कतऽ तक एला ताहि पर गपशप करब। मुदा ताहिसँ पहिने अपने लोकनिके एकटा आओर बात कही जे हिनकर किछु पोथी सेहो प्रकाशित छनि, जेना संबोधित स्वर आलोचनाक पोथी हिनकर छनि प्रकाशित। अपने लोकनिके मोन हैत शोधार्थी पत्रिका जे भागलपुरसँ अबै छलै, ओ पत्रिका की सम्पादक रहल छथि। एकटा बहुत महत्वपूर्ण पोथी मैथिली साहित्यमे दलित लोकगाथा सेहो हिनकर प्रकाशित छनि। एहिके अतिरिक्त अरण्यक विभूति भूषण बंदोपाध्याय के उपन्यास, बंगाली उपन्यास हिनकर मैथिली में अनुवाद साहित्य अकादमी से प्रकाशित छनि। और जे हिनकर काज छनि मैथिली क्षेत्र में ते पर गपशप करब। ई गपशप केंद्रित रहत आइ मैथिली साहित्य पर, मैथिली के प्रोफेसर पर, मैथिली के राजनीति पर, मैथिली के पुरस्कार पर और मैथिली के संबंधित जतेक बातचीत होइए, जते हमसब कऽ सकब से आइ हिनकासँ करब। सर, सबसँ पहिने शुरू करय चाहब अहाँके शुरुआती शिक्षा दीक्षासँ प्रोफेसर बनऽ तकके यात्रा केना रहल है, कतऽसँ शुरू भऽ कऽ कतऽ तक एलियै, कोना कोना एलियै, से हमरा सबके बुझबाक इच्छा होइए। शिक्षा दीक्षाके सम्बन्धमे हम जे अहाँके कहब से तऽ काफी लम्बा अछि। हो हमरा सब बच्चा रही तऽ हमर पिताजी पटनामे कॉलेजिएट स्कूलमे प्रिंसिपल छलखिन हेँ। किछु अस्वस्थताके कारण हुनका डॉक्टर एडवाइस देलकनि जे साउथ बिहारमे अहाँ पहाड़ी इलाकामे रहब तऽ अहाँके ठीक रहत स्वास्थ्य। हमरा सबके लऽ कऽ चलि गेला साउथ बिहार। ओतहि मने हमर दू भाइ छलाह हे, तकर बाद जे तीन भाइके बाद हमर सहित चाईबासेमे जन्म भेल। ओकरा बाद ओ जे छै से ओहिठाम शुरूके शिक्षा दीक्षा केलहुँ। गामपर किछु अगिलग्गी सब भऽ गेलै, गामपर चलि एलखिन हमर पिताजी, तऽ ओ जे छै से ओहिठाम नौकरी छोड़ि देलखिन। तकरा बाद गाममे रहऽ लगला, 2 साल बँटवारा वगैरह भी भेलै। हमर नाम जे छै से पंडौल हाई स्कूलमे, कामेश्वर सिंह उच्च विद्यालय पंडौलमे लिखा देल गेल। दू भाइ हम एके सङ्गे छलहुँ हेँ, तऽ ओसब लगभग 6 किलोमीटर गामसँ पंडौल पड़ै छलैए। ओ बाल्यावस्थामे हम 6 किलोमीटर झोरा लऽ कऽ अबै छलहुँ हेँ और 4 बजे 4:30 बजे जहन ठण्डा होइ छलै फेर गाम पहुँचै छलहुँ 5 बजे। मॉर्निंग स्कूल रहै छलैए तऽ भोरे 5 बजे जे विदा भऽ जाइ छलहुँ हेँ और खेत पथियान देखैत सुनैत पहुँचै छलहुँ हेँ। तकरा बाद एहन संयोग भेलै जे हमर फादरके अपॉइंटमेंट फेर भऽ गेलनि वैशाली जिलाके भगवानपुर एकटा जगह छै जी, ओहिठाम हायर सेकेंडरी स्कूल छलै, ओहिमे प्रिंसिपल फेर भऽ गेला ओ। तऽ हमसब चलि एलहुँ भगवानपुर, ओहिठामसँ हम मैट्रिक पास केलहुँ। उच्च शिक्षाके लेल भेलै कि जे आब एतऽ कॉलेज नहि छै तऽ मुजफ्फरपुरमे पढ़ाइ करू, तऽ हम ट्रेनसँ अप डाउन करै छलहुँ हेँ और मुजफ्फरपुरमे एडमिशन करेने रही। LS कॉलेजमे किछु दिन पढ़लहुँ, किछु दिन तिरहुत कॉलेजमे पढ़लहुँ। वातावरण मुजफ्फरपुरके नीक नहि रहै छलैए, ओतऽसँ हमरा पटना आबऽ पड़ल। पटनामे मगध विश्वविद्यालयमे कॉमर्स कॉलेजमे ग्रेजुएशनमे एडमिशन करेलहुँ। मैथिली ऑनर्स छलै हमरा। ओना मैट्रिक इंटर सबसँ हम मैथिली रखने छी और ऑनर्सके जे भेलै तऽ 74 हम जे छै फर्स्ट क्लास फर्स्ट केलहुँ मगध यूनिवर्सिटीसँ और 75 74-75 बैचमे चूँकि सेशन लेट छलैए पटना यूनिवर्सिटीमे एडमिशन भेल हमर। फर्स्ट क्लास फर्स्ट रही तऽ हमरा नेशनल स्कॉलरशिप सेहो भेटल अछि और ओहि नेशनल स्कॉलरशिपसँ पढ़ाइ केलहुँ। हमर पिताजी सेहो बहुत सहयोग केलनि। हॉस्टलमे ओहिठाम रहै छलहुँ हेँ। संयोग एहन भेलै जे 74-76 भऽ गेलै जयप्रकाश आन्दोलन। ओहि आन्दोलनके शिकार हमसब भऽ गेलहुँ। विश्वविद्यालयमे डेट बढ़ऽ लगलै परीक्षाके, परीक्षा नहि हुअ दै विद्यार्थी सब, ओ इमरजेंसी लागू भऽ गेलै। हमर सबके सेशन काफी लेट भऽ गेल। 75के रिजल्ट मने परीक्षा 79 79 भेलै, जनवरी फरवरीमे भेलै परीक्षा। रिजल्ट जे छै प्रकाशित भेलै जूनमे, जुलाईमे इंटरव्यू भेलै। पहिल इंटरव्यू हम बिहार यूनिवर्सिटीमे, बिहार यूनिवर्सिटीमे देलहुँ। ओहि इंटरव्यूमे हमर प्रथम नाम छलए आओर तऽ अपॉइंटमेंटमे कनि विलम्ब भेलै। तकरा बाद भागलपुर विश्वविद्यालयमे इंटरव्यू देलहुँ तऽ ओहिठाम हमर अपॉइंटमेंट भऽ गेल। तऽ दुर्गा पूजा छुट्टीके बाद नवम्बरमे हम जे छै से ज्वाइन केलहुँ मारवाड़ी कॉलेज। 22 वर्षक अवस्थामे हम लेक्चरर भेल छी, 22.5 के लगभगमे, आओर 65 पूरा भऽ कऽ रिटायर। एहि बीचमे मारवाड़ी कॉलेजमे किछु दिन काज केलहुँ, ओहिठाम ऑनर्सके पढ़ाइ रहै, लेकिन सब कहै कि TNB मे बढ़िआँ रहै छै। ओतऽ वाइस चांसलर हमरा ऑटोमेटिक ट्रांसफर कऽ देलनि तऽ हम TNB college join कऽ लेलहुँ। तऽ TNB college हम 82 से 81 से लऽ कऽ 2001 तक TNB कॉलेजमे रीडर भेलहुँ। 2088में 1988 में हम रीडर भेलहुँ, ओहिठाम हेड ऑफ the department भेलहुँ। आओर तकर बाद 2001 में से हम PG department चलि एलहुँ। प्रेमशंकर बाबू जखन रिटायर केलखिन तऽ PG department हम चलि एलहुँ। छोट छिन एकटा कमरामे PG department चलै छलैए, कोनो इंटरव्यू या किछु होइ छलैए तऽ दिक्कत होइ छलै लोकके बैसैमे, भाइभा होइ छलै, किछु होइ छलै तऽ हमरा दिक्कत होइ छलै, सेमिनार वगैरह नहि कऽ पबै छलहुँ हेँ। भगवानक संयोग एहन भेलै जे हम कनि आगू बढ़ैत गेलहुँ तऽ सीनेटमे, सिंडिकेटमे सबमे मेम्बर भेलहुँ। तखन ओकरा आवाज उठेलहुँ, आवाज उठेलहुँ तऽ बहुत कड़ा आवाज करऽ पड़ल, एहि दुआरे कि दरभंगा मधुबनीके डिपार्टमेंटमे जे लेक्चरर छथि, मैथिलीमे प्रोफेसर छथि, हुनका ओतेक दिक्कत नहि छनि। लेकिन दरभंगा मधुबनीसँ बाहर यदि अहाँ भागलपुर, अहाँ कहि दिअ जे मगधमे या पाटलिपुत्रा यूनिवर्सिटीमे या पटना यूनिवर्सिटीमे, बिहार यूनिवर्सिटीमे, एहिमे जे छै से बहुत दिक्कत करै छै मैथिली। ई दिक्कत किया होइ छै भागलपुर विशेष कऽ? ओ तऽ मिथिलाके क्षेत्र छै, ओहिमे मैथिलीके पढ़ाबऽमे वा मैथिलीमे काज करैमे की दिक्कत होइ छै, किया दिक्कत होइ छै? ओहिठाम छै कि असलमे देखियौ, दरभंगा मधुबनीके माहौल छै एकदम मैथिलके, ओहिठाम तऽ माहौल नहि छै मैथिलके। जे परदेसी नौकरी चाकरी करऽ गेल ओकर धियापुता या ओकर परिवार, ओकर बेटा बेटी सबके अहाँ पढ़ा सकै छियै। लेकिन दरभंगा मधुबनी तऽ घरे घर मैथिली बजैवला छै। ओहिठाम तऽ अंगिकाके छै, अंगिका छै तऽ अंगिका आब डेवलप कऽ रहलै बहुत बेसी। अंगिकाके मान्यता सरकारो दऽ रहलै, एकेडमी सेहो स्थापित होइके बहुत बातचीत छै। तऽ ओ ओकरा चलते कनि लोको थकमकायल रहै छै। ओहिठाम लोकल आदमी जे पुरान छै ओ मैथिली नहि पढ़ऽ चाहै छै। मिथिले क्षेत्रके आदमी जे छै से, आओर जे कतहु संथाल परगना ई सबके जे पूर्णिया सहरसामे रहि गेलै तकर धियापुता सब जे छै मैथिली बजै छै, ओ सब पढ़ै छै, इएह दिक्कत छै। लेकिन हम कहलहुँ हँ जे ऑफिशियल स्तर परमे जे छै, जेना मानि लिअ डिपार्टमेंटके खोलैके या डिपार्टमेंटके डेवलप करैके यदि अहाँ सीनेटमे या सिंडिकेटमे आवाज उठेबै तऽ अहाँके बहुत आदमी मदद नहि करत। एहि दुआरे कि जे अहाँके एहिठाम क्षेत्र नहि अछि, अहाँके सर्किल नहि अछि, नहि अहाँके विद्यार्थी भेटैए। विद्यार्थियोके संख्या कमे रहै छलैए, 7 मने एक सेशनमे बुझू जे 7टा 10टा 9टा 11टा मिलाकऽ हमरा 20टा विद्यार्थी रहै छलै। एहि स्थितिमे बड़ा दिक्कत होइ छलैए। लेकिन अपन बल आओर मने बुद्धिमानीसँ, हमर चलाकी बुद्धिमानीसँ से हम ओकरा जे डेवलप केलहुँ आओर विश्वविद्यालयसँ माँग केलिए जे चूँकि ई मने डिपार्टमेंट छै, एकरा डेवलप करऽके छै। वाइस चांसलरके इन्वाइट केलियनि, 2टा एकटा प्रोग्राम केलहुँ ओहि छोटकी रूममे, हुनको दिक्कत हुअ लगलनि। वाइस चांसलरे जे छै से सिंडिकेटमे हमर प्रपोजलके स्वीकार केलनि आओर एकटा सोशियोलॉजीके विभाग खुजल, ओहिमे 3टा रूम रहै पैघ पैघ, ओ हमरा भेटल। 2टा क्लासरूम, 2टा हॉल भेटल। तऽ ओ हमरा अलॉटमेंट करेलहुँ ओकरा, ओ 2007 में हम ओकरा अलॉटमेंट करेलहुँ। 2007 से लगातार ओकरा हम जोड़नाइ शुरू केलहुँ आओर जोड़ैत जोड़ैत जे छै से डिपार्टमेंटके एहन बना देलियै जे 20 बरख तक ओहिमे कोनो परिवर्तन करैके जरूरत नहि छै। आ हेड आबिकऽ बैसतै, अपन काज करतै, चलि जेतै। कंप्यूटर, लैपटॉप, कैमरा, अहाँके जे फोटो स्टेट मशीन, प्रोजेक्टर, सबटा डिपार्टमेंटमे छै। कोनो एहन चीज नहि छै जे दोसर डिपार्टमेंटमे मने छै आ मैथिलीमे नहि छै। दर्शक लोकनि, एखन प्रोफेसर ठाकुर मैथिली विभाग तिलका माझी विश्वविद्यालय भागलपुरके सन्दर्भमे गप करै छलाह। दर्शक लोकनि, प्रोफेसर ठाकुरके किछु सम्मान सब सेहो प्राप्त छनि, जेनाकि मिथिला विभूति सम्मान, मैथिली प्रवाहिका छत्तीसगढ़सँ, मिथिला रत्न सम्मान मैथिल समाज बनारस लगसँ, मिथिला शिक्षा रत्न सम्मान साहित्य अकादमी एवं मैथिली प्रवाहिका छत्तीसगढ़ लगसँ। एकर अतिरिक्त विदेशक किछु पत्रिकामे हिनकर लेख सब प्रकाशित अइ, चर्चित प्रशंसित सब अइ। हिनकासँ आओर गपशप करब एहि छोट सन ब्रेक के बाद। अपने लोकनि देखैत रही मिथिला चैप्टर, ई कार्यक्रम के नाम है फेस टू फेस। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है। एक कार्यक्रम के नाम है फेस टू फेस, इस चैनल है मिथिला चैप्टर। औजका हमर अतिथि छथि professor doctor Keshkar Thakur. Sir, अहाँ एकटा योग्य शिक्षक छियै, विद्वान छियै, लेखक छियै, मुदा जतेक पोथी एकटा लेखकके हेबाक चाही, अहाँके जे 42 सालके कैरियर अइ मैथिलीमे, एहिमे जतेक पोथी हेबाक चाही ततेक पोथी नहि आयल, एकर की कारण? अहाँके प्रोफेसरके इमेजके अन्दरमे अहाँके लेखक दबि किया गेल छै? देखियौ, एहिमे भऽ गेलै कि डिपार्टमेंटमे एसगर हम रहि गेलहुँ और एसगर डिपार्टमेंट चलेनाइ बड़ा कठिन छै। सेशन सब छै, ओकर ओकर सेमेस्टर छै। आब तऽ सेमेस्टर सिस्टम लागू भऽ गेलै। ओहि पहिने 2 सालके कोर्स छलैए तऽ 1-1 साल पर परीक्षा होइ, आब 6-6 महीना पर परीक्षा होइ छै। तऽ ओकर परीक्षा, ओकर पढ़ाइ, 8 पेपर, 16 पेपर भऽ गेलैए। पढ़ाइके व्यवस्था केनाइ, तऽ ओहिमे हमरा बहुत कठिनाइ भेल। दोसर विद्यार्थीके इंतजाम, बुझू जे एकटा दूर देशमे रहिकऽ रेगिस्तानमे जेना अंडीके गाछ रोपिकऽ लोक पानि पटबैए, तहिना बुझू भागलपुरमे विद्यार्थीके लगाकऽ हम ओहिना केने छी। एहन संजोग भेलै जे हमरा विद्यार्थी एतेक बढ़िआँ बढ़िआँ भेटैत गेल, 2-4 टा 5 टा विद्यार्थी जे बहुत नीक रिसर्चो करय आ क्लासो करय। ओहिमे हमरा काफी मदद भेटल ओकरा सबसँ और ओकरा सबके प्रैक्टिसो भेलै बहुत बेसी। और संजोग भेलै जे हम सबके प्रोत्साहित केलिए 2007 में 8 में जे छै से हम कहलिए नेटके परीक्षा अहाँ सब दै जाइ जाउ। नेटके परीक्षा ओकरा सबसँ दिएलहुँ, विद्यार्थी सबसँ। तऽ फर्स्ट बैचमे जे छै से हमरा पंकज कुमार पहिल नेट हमरा भेटल। तकर बाद भेटली हमरा अमृता चौधरी, जे एखन मिथिला यूनिवर्सिटीमे गेस्ट लेक्चरर छथि, हमरे विद्यार्थी छथि। ओकरा बाद धीरे धीरे आगू भेलहुँ तऽ 2 टा 3 टामे निकी प्रियदर्शनी, श्वेता भारती और बहुत कएटा सब, लक्ष्मी टुडू। हम संथाली विद्यार्थीके सेहो पढ़ेने छी। एहिमे हमरा दिक्कत भऽ गेल कि जे अपना काज नहि कऽ सकलहुँ। कोनो विद्यार्थीके किछु प्रॉब्लम होइ छलैए तऽ ओहीमे हम लागि जाइ छलियै और दौड़ बढ़ा जहाँ तहाँ जेनाइ, एहि यूनिवर्सिटीमे, ओहि यूनिवर्सिटीमे, काजमे, भाइवामे, पल्लामे। आइ मीटिंग अछि तऽ आइ वाइस चांसलरसँ अछि, सिंडिकेटके मीटिंग छै तऽ सीनेटके मीटिंग छै तऽ एकेडमिक काउंसिलके मीटिंग छै। एहि सबमे बहुत हमर समय जे छै से चलि गेल, तऽ हम पढ़ाइ नहि कऽ सकलहुँ। कोनो विद्यार्थी आबि गेल, किछु ओकरा जरूरत छै, ओकरा परीक्षा छै, तऽ किछु पढ़ा देलियै, किछु लिखा देलियै, घरोपर बजा लेलहुँ। एसगरे रहै छलहुँ हेँ, विद्यार्थी आबि गेल तऽ घरोपर पढ़ि लेलक, तऽ ओकरा दिक्कत नहि होइ छलैए। लेकिन हमरा जीवन जे छै से ओहीमे बहुत बेसी बीतैत गेल। तऽ रिसर्चर जतेक हमरा अछि, करीब 24 टा 25 टा हम पीएचडी करेने छी। ओ प्रत्येक पीएचडी एकटा हमर पोथी अछि, से हमर कहब अछि। आओर जे ओ विद्यार्थी एहन अछि जे अहाँ ओकरा किछु सवाल कऽ सकै छियै, अहाँके धड़ाधड़ जवाब देत। हमर विद्यार्थी कतहु नुकायल नहि अछि। सब जनै छै जे ई सरके, केशकर ठाकुरके विद्यार्थी छै। आओर लोकके इहो होइ छै जे एकरासँ टकरायब तऽ हमरा किछु गड़बड़ी भऽ जायत या किछु हैत, जे कोनो होइ, लेकिन हमरा गर्व अछि अपन विद्यार्थीपर जे हमर एकटा विद्यार्थी एकटा किताब अछि। यूनिवर्सिटीसँ निकलि कऽ लेखक केशकर ठाकुर लगमे अबै छी। देश दुनियामे बहुत रास चीज सब भऽ रहल छै, बहुत तेजीसँ दुनिया बदलि रहल छै, नया नया चीज आबि रहल छै। मैथिली लेखक सब की लगैए जे ओहि विषय वस्तुके अपनामे समेट पाबि रहल छथि, अपना लेखनमे समेट पाबि रहल छथि? देखियौ, असलमे भऽ गेल छै कि जे आदमी जे छै से बहुत बेसी एखन कि जे एखन जे माहौल छै तकरा एडॉप्ट नहि करऽ चाहै छै। आब जेना मानि लिअ कि अथी मोबाइलके लऽ लिअ, हमरा जे कहब मोबाइलसँ अहाँ जे छै से फेसबुक चलाउ, एकरा चलाउ, ओकरा चलाउ, एना करू, तऽ हमरा बुते ओ नहि भऽ एखन जे मतलब हमरा टाइपके जे लेखक छथि तिनका बहुत बेसी ओतेक अथी नहि छनि जे ओकरा एडॉप्ट कऽ कऽ ओकर काजके आगू बढ़ाए। तहन युवा पीढ़ी जे एहन छै, जे नया युवा पीढ़ी, जाहिमे मतलब अहाँके हम सम्मिलित करै छी आओर अहाँके से जे वर्ग अछि से आओर जे अहाँके अगल बगलके आदमी छै, ओ तऽ ओकरा एडॉप्ट कऽ रहलैए आओर ओकरा बहुत बेसी डेवलप कऽ रहलैए। मैथिलीके अहाँ जे आइ हम 15 बरख 20 बरख पर देखने छलियै, ताहिसँ बहुत बेसी आगू हमरा देखाइ पड़ि रहल अछि आओर ओकरा आओर आगू बढ़तै, किएकि तऽ अहाँ सब सन युवा जे लेखक छथि, कवि छथि, कथाकार छथि, ओ बहुत बेसी पॉपुलर भऽ रहल छथि। हम तऽ ओतेक बहुत पॉपुलर नहि भऽ सकलहुँ, एहि दुआरे कि हम आलोचक छी। आलोचना, आलोचना, आलोचना पर गप करी तऽ अहाँ आलोचनामे अहाँके एकटा पोथी एखन तक अबैए, 42 सालमे एकटा पोथी। दोसर पोथी कहिया आबक बाट छै? देखू, हमरा 50टासँ ऊपर हमरा मतलब आर्टिकल पब्लिश्ड अछि किताब पोथी सबमे आओर मैगजीन सबमे। ओकरा कलेक्शन कऽ के यदि हम छपाबी तऽ हमरा मतलब ओ पोथी भऽ सकैए। लेकिन हमरा एखन दोसर दोसर काजमे लागि गेल छी बहुत बेसी। जहियासँ रिटायर केलहुँ हँ तऽ अपना किछु मने जे पेंशन वगैरह छै ओहि सबमे लागि गेल छी, तऽ ताहि दुआरे नहि। लेकिन हमरा अछि जे हम ओकरा सब कलेक्शन कऽ कऽ पोथी छपायब आओर आलोचना सिद्धान्त पर सेहो पोथी लिखब। मैथिलीमे आलोचनाके एखन की स्थिति लगैए? मैथिलीमे आलोचनाके स्थिति, आलोचक तऽ बहुत कम छथि। आलोचनाके स्थिति आइ जे मानि लिअ जे केओ लिखैए बड़ा सतर्क भऽ कऽ लिखैए, किछु गड़बड़ी लिख देलक तऽ ओकरा बहुत बेसी ओकर होइ छै। किएक तऽ मने एक गोटा किछु लिखलक, आलोचना प्रकाशित भेलै तऽ ओहिपर 20टा जे छै से आलोचना हुअ लगै छै। आलोचनासँ आलोचना बाहर भऽ जाइ छै। तैँ लोक ओकरा लिखैए तऽ बुझू एक भगाहे जकाँ एके दिस ओकरा सबके रहै छै कि एक दिस। ओना आलोचकके तऽ हेबाक चाही, रमानाथ बाबू कहने छथिन जे आलोचक जे छै से 4 प्रकारके हेबाक चाही। कोकिल वृत्ति, कोकिल वृत्ति, भ्रमर वृत्ति, हंस वृत्ति आओर काग वृत्ति। मानि लिअ कोनो चीज अहाँ पढ़ै छी, ओ बहुत खराब छै तऽ ओ काग वृत्ति अहाँके भेल, ओकर दृष्टि। कोकिल वृत्ति भेल अहाँ लिखलहुँ किछु, आलोचक जे कहलहुँ आह फल्लाँ बाबू एतेक बढ़िआँ लिखने छथि, एतेक प्रशंसा हुनकर ई छनि। कोकिल वृत्ति भेल, काग वृत्ति भेल, एकटा भेल जे भ्रमर वृत्ति, एह बहुत गुनगुन गुनगुन जेना रसपान कऽ कऽ नीक नीक वस्तु जे छै से देखा देलक आओर जे छै से छोड़ि देलक। तऽ एहि 3टा कहलनि हेँ। बेस्ट कहलनि हेँ हंस वृत्ति, जे नीर क्षीर विच्छेदनके प्रक्रिया जिनका छनि ओ असली जे छै से आलोचक छथि, असली समीक्षक छथि। मानि लिअ केओ किछु लिखलक, अहाँ किछु लिखलहुँ, हम ओकरा नीर क्षीर विच्छेदन कऽ कऽ ओहिमे जे नीक अधलाहके अपने लिखै छथि जे कोनो वस्तुके देखब, देख कऽ मूल्यांकन करब, ककरो देखायब आ ककरोसँ पूछब, ई सब जे छै से आलोचनाके अन्तर्गत अबैत अछि। आओर हंस वृत्ति आलोचना जे छै से बेस्ट आलोचक कहल जाइ छै। जेना साहित्यमे गप होइ छै कथाके अपडेशनके, मने समकालीनता बोधके, कविताके अपडेशनके, मने कते अपडेट छै ओ कविता सब स्तर पर ओकर जतेक चीज छै। आलोचनामे कते लगैए मैथिलीके जे आलोचना एखन धरि जे भेल छै से कते अपडेटेड आलोचना छै? देखियौ, आलोचनाके सिद्धान्त छै, ओहि सिद्धान्तके पकड़ि कऽ जे आदमी मने कोनो लेख लिखैए या पोथी लिखै छथि तऽ ओ सिद्धान्ततः आलोचना होइ छै। ओना हम कतहु बैसि रही, कोनो गोष्ठीमे कथामे बैसि रही, कथा गोष्ठीमे या कतहु, आओर ओहिठाम केओ कथा पढ़लक आ ओकरा हम मानि लिअ कि कहि रहल छी बड्ड नीक छै, एहिमे अधलाह छै पात्रके, हमरा ई बातके जे ध्यान नहि अछि जे एकर सिद्धान्त की छै। सिद्धान्तके रूपमे हम आलोचना कऽ रहल छी ओहि कथाके, जे कथा वाचन भेलैए एखन सभामे, ओ सिद्धान्तके लऽ कऽ यदि अहाँ कथाके वाचन करी मने आलोचना करै छी तऽ ओ सुन्दर आलोचना, नीक आलोचना हेतै, ओहिसँ एकटा नीक आलोचना जन्म लेतै। लेकिन हमरा आलोचनाके सिद्धान्त या आलोचनाके ज्ञान नहि अछि, तैयो हम ओहिठाम बैसि कऽ आओर ओहि कथाके आओर ओहि उपन्यासके या ओहि प्रतिक्रिया दऽ रहल छी, प्रतिक्रिया अपन दऽ रहल छी, तऽ ओकरा मने ओ ठीक नहि लै। आब मानि लिअ कथा छै या उपन्यास छै, उपन्यासके सेमिनार भेलै मानि लिअ, तऽ उपन्यासके तत्व विधानके जाबे अहाँके ज्ञान नहि रहत ताबे अहाँ उपन्यासके आलोचना की कऽ सकै छियै। तत्व विधानमे उपन्यासके तत्व बनल छै, कथाके तत्व बनल छै, कथा ककरा कहल जाइ छै, उपन्यास ककरा कहल जाइ छै, ई दुनू जे छै परिभाषा छै एकर। ओहि परिभाषाके यदि अहाँके मूल ज्ञान नहि अछि, हम ई नहि कहै छी जे हम शिक्षक छी तऽ हम ओकरा पढ़ि कऽ, हम जेनरल कहि रहल छी। मानि लिअ केओ आलोचक अछि, ओकरा तऽ ओहि वस्तुके विवेकसँ ज्ञान हेबाक चाही। जेना मानि लिअ कि उपन्यास छै, उपन्यासमे मने तत्व छै, जेना कथानक, कथोपकथन, चरित्र चित्रण, वातावरण, शैली आओर उद्देश्य, 6टा ओकर तत्व छै। तऽ कोनो उपन्यासके कोनो आर्टिकल मानि लिअ लेख केओ पढ़लकैए तऽ ओहिमे की कथानकके वर्णन केने छै, ओ कथोपकथन कोइ प्रकारके छै, ओ संवाद, पात्रके चरित्र चित्रण केहन भेलैए आओर वातावरणके निर्माण केहन केहन वातावरणमे घटना घटलैए आओर ओकर पर्पस की छै, एतेक बातके जाबे हमरा ज्ञान नहि रहत ताबे हम ओकर आलोचना यदि करै छी तऽ फार्स छै ओ तऽ बुझू जे एकदम एहि कानसँ लिअ एहि कानसँ भऽ। ई स्थिति हेबाक। तहिना कथामे छै, ओकरो कथानक छै, ओकरो चरित्र चित्रण छै, ओहूमे पात्रके व्यवस्था छै, ओ सब ध्यानमे राखिके जखन करै। देखियौ, कथा आओर उपन्यास दुनूमे बहुत अन्तर छै। लोक बुझै छै उपन्यास खिस्सा छै, ओकरा कहि देलियै। ओ गद्य महाकाव्य छै। उपन्यास जे छै से गद्य महाकाव्य छै आओर कथा जे छै से छोट छिनमे ओ वर्णित छै। आब कथा आओर उपन्यास की छै से देखियौ। उपन्यासमे मानव जीवनक यथावत चित्रण कथानकक रूपमे अंकित रहै छै, तकरा उपन्यास कहल जाइ छै। ई परिभाषा छै। उपन्यासमे मानव जीवनक यथावत चित्रण कथानकक रूपमे अंकित रहै छै, ओ भेल उपन्यास। कथामे यथावत चित्रण रहै छै, सामाजिक स्थितिके वर्णन रहै छै, लेकिन ओ ततेक शॉर्ट आओर ततेक कसल रहै छै जे ओहिसँ बाहर यदि जेबै तऽ कथाके कथानक जे छै से गड़बड़ा जेतै, ओकर चरित्र चित्रण वातावरण गड़बड़ा जेतै। ई सबटा सिद्धांतके देखैत मैथिलीके आलोचनाके स्थिति एखन केहन लगैया? मैथिलीके आलोचनाके स्थिति कहि तऽ देलहुँ जे मानि लिअ कि यदि ढङ्गके आदमी यदि कोनो चीज आलोचना करै छै तऽ ओ डेवलप करबे करतै। आओर हम बैस कऽ अहिना किछु कहि रहल छी तऽ ओकर की माने हेतै? किछु नहि हेतै। एखन एकटा बात अबैत रहैया जे हरेक पीढ़ीके अपन अपन आलोचक बनेबाक चाही, बनक चाही। आलोचना उदाहरण ली युवा पीढ़ीके, एखन हमरा सबके पीढ़ीके, तऽ एहि पीढ़ीमे जँ हम आलोचना करऽ लगियै तऽ अहाँके एहिपर की विचार होइया जे की ई सम्भव छै या ई उचित छै? सम्भव तऽ छैहे, ई उचित छै? एकदम उचित छै। एहि दुआरे कहलहुँ हेँ कि हमरा सब सन आदमी जे छै से जे पढ़ने छै आलोचनाके सिद्धांत या आलोचनाके स्थिति, ओहिसँ बहुत बेसी आलोचना परिवर्तित भऽ गेल छै, बहुत बेसी ओ डेवलप भऽ गेल छै। आब मानि लिअ कथी कविता अहाँ करै छी, कवि छी अहाँ, अहाँ 10टा कोनो अथीमे लिख कऽ 10टा कविके बैसा कऽ कविता कऽ रहल छी, तऽ अहाँके रसके, अलङ्कारके, ई सबके, छन्दके, ई सबके ज्ञान हेबाक चाही। तखन जे छै तखन ने ओकर कोनो अहाँ जे वक्तव्य देबै या किछु देबै तऽ हेतै या ओ मने मने प्रतिष्ठा प्राप्त करतै। तऽ ओहिना आलोचना धीरे धीरे बढ़ै छै। तऽ एखन अहाँके पीढ़ीके जे लोक छै ओ सीख रहलैए, नया आलोचनाके जे परम्परा छै तकरा एडॉप्ट कऽ रहलैए ओ। आओर एडॉप्ट कऽ कऽ हम कएटा कवि गोष्ठी अहाँ सबके देखलहुँ हेँ, ताहिमे देखलहुँ हेँ कि जे ओहिमे या कथा गोष्ठी जे होइ छै ताहिमे ओहिमे आलोचक जे नवका विद्यार्थी छै बच्चा, ओ बहुत बढ़िआँ बाजि रहलैए, ओ धीरे धीरे बढ़ि रहलैए, ओकरा उत्साह बढ़ि रहलैए, ओ चाहि रहलैए कि जे हम एहिमे आओर किछु करी। तैँ ओहि दृष्टिसँ, युवा दृष्टिसँ हमरा आलोचना जे छै से बहुत डेवलप बुझि पड़ैए, संतुष्टि लगैए, सन्तोषप्रद बुझि पड़ैए। मैथिली लेखकमे सेहो आ मैथिलीके प्रोफेसर समुदायमे सेहो एहन कहल जाइ छै, जनरल एकटा परसेप्शन बनल छै जे गुटबाजी बहुत चलै छै। केना देखै छियै एहि गुटबाजीके? देखियौ, मैथिली समाज जे छै से तकर मने रहलैए परम्परा ओहिना बराबर किछु ने किछु किछु पार्टी से करैत रहल, ओकर गाँवमे रहल तऽ ओकर पार्टी, ओकर पार्टी। तऽ गुटबाजीके बारेमे हम की ओतेक अहाँके कहब, एहि दुआरे कि सब आदमी जनै छै जे एहिमे भइए जाइ छै। कोनो काज करऽ लागब तऽ पहिने उत्साहित कऽ देत, हँ हँ ठीक छै, तू लिखऽ ने कथा, बहुत बढ़िआँ लिखै छै, कविता लिखऽ ने, ठीक लिखै छै, फलाँ चीज। तकर बाद ओकरे ओ की लिखता, देखते छियनि केहन खाली धड़ाधड़ किताब छपि रहल हँ, फलाँ छलै, कोनो एहन तत्व नहि छै। तऽ गुटबाजी तऽ सब चीजमे होइ छै आओर ओहिपर बहुत बेसी कहनाइ हमरा ठीक नहि, किएक तऽ अहाँ ओहि मने साहित्यकार छी, कवि छी, आलोचक छी, कविता लिखै छी बढ़िआँ, तऽ अहाँ तऽ जनिते छियै। ताहि दुआरे ओहिमे हमरा बहुत सब आदमी जनैए एहि बातमे, तऽ एहि प्रश्नके हमरा। मैथिलीमे एखन पुरस्कार पर सेहो बहुत विवाद चलै छै, बातचीत चलै छै। जखन कोनो पुरस्कारके घोषणा होइ छै तऽ ओकर एंटी सेहो आओर ओकर पक्षमे सेहो सोशल मीडिया पर बातचीत सब आबऽ लगै छै आओर बहुत रास घोल फचक्का होइत रहै छै। तऽ पुरस्कारके जखन वातावरण छै ताहिमे मैथिली लेखकके केना देखै छियै स्थिति? देखियौ, हमरा तऽ पुरस्कारके नामे सुनिकऽ मने बड़ा तकलीफ होइए, दुःख होइए। एम्हर करीब करीब 20 बरखसँ, 20 कि 15 बरखसँ जरूर पुरस्कारके स्थिति बहुत डिटोरिएट कऽ गेल छै, बहुत नीचाँ आबि गेल छै। एक से एक पोथी सब प्रकाशित भेलै, एक से एक पोथी सब लिखल गेलै आओर मने बुझू जे 60% एहन लेखक छथि जे निर्विकार भावसँ लिखलनि, जे हुनका पुरस्कारसँ कोनो नहि, हमरा भेटय चाहे नहि भेटय, पुरस्कारसँ कोनो एहन नहि छलनि हेँ। आओर एहन सब लिख गेला पोथी सब जे अहाँ मने कहि नहि सकै छी, आ ओ सब फेका गेल। आ जे कतहु किछु नहि लिखलक, किछु केलक, तऽ ओकरा भेट गेलै। तऽ एकरा हम गुटबाजीमे तऽ रखिते छी, जनिते छियै जे एक आदमी छै तकर वर्चस्व छै, जे आदमी प्रतिनिधि भेल जे ओ मने अपन व्यवस्था केलक, अपन इंतजाम केलक, लोकके भेँट भेलै तऽ केओ वाह वाह बहुत बढ़िआँ, अहाँ बहुत बढ़िआँ लिखै छी फलाँ, आ जखन ओकरा देबाके भेलै पुरस्कार तऽ ओकरा जे छै से अष्ट कऽ देलक आ दोसरके दऽ देलक, किएक तऽ ओ सर सम्बन्धी रहल, अपन आदमी रहल, किछु रहल, पैरवीकार 20टा ओहिमे तरहके सब समस्या छै। नीक आदमीके, ऑथेंटिक आदमीके जे राइटर छै, जेना हरिकृष्ण झा, हमरा बड़ा तकलीफ हइ जे हुनका पुरस्कार जे नहि भेटलनि हुनकर किताबपर। संयोग रहै जे हमहूँ जुड़ी रही ओहिमे, बहुत प्रयास केलाके बावजूद ओ हरिकृष्ण झाके हम नहि कऽ सकलियै, से एकर दुःख रहैए। ताहि दुआरे हमरा कखनो जूरीके जे अबैए तऽ हम बड़ा मने हम रोआँ ठाढ़ भऽ जाइए जे बाप रे एहिमे रही कि नहि रही हम। एखन हालमे एकटा पुरस्कारके छलैए योजना, ओहूमे हमरा बड़ा दिक्कत भऽ गेल, बहुत परेशानी भऽ गेल। और हम 4-5टामे जुड़ि रहल छी, 5 पुरस्कार दैमे हमरा बहुत परेशानी हुअ पड़ल, बहुत संघर्ष करऽ पड़ल। जे कमिटी रहै छै ताहिमे लोक सबके के सङ्गमे रहिकऽ हमरा बड़ा दिक्कत होइ, लेकिन चलि रहलैए संसार। लेखकके लेल पुरस्कार कते जरूरी छै? लेखकके लेल पुरस्कार तऽ ओहने छै जेना धियापुता जे एकदम ललायत कोनो चीज किनै लए छै, ओकरा कीन कऽ दऽ दियौ झुनझुना आ बैलून, तहिना छै। ओकरा तऽ बुझियौ जे पुरस्कार देबै तऽ आओर आगू बढ़त ने। एकटा हमरा मानि लिअ कि जे नेशनल अवार्ड भेटल छलै स्कॉलरशिप, तऽ हम आओर प्रयास केलहुँ जे सरकारवला पैसा सेहो भेट जाय, PhD वाला सेहो भेट जाय, फल्लाँवला सेहो। एकटा पुरस्कार भेटलाके बाद आदमीके उत्साह बढ़ै छै आओर ओ आओर बेसी लिखैए आओर ओहिसँ आओर जिम्मेवारी बुझै छै जे हमरा ई आब जिम्मा भेट गेल है, हमरा एकटा समाज जे छै से ई कऽ देलक जे अहाँ ओहि योग्य छी, तऽ आओर ओकरा मेहनत करऽ पड़ै छै, आओर मने ओकरा दिन राति एक करऽ पड़ै छै, आओर बेस्ट राइटिंग जे छै से समाजके देबऽ पड़ै छै जे हमर पोथी आओर आगू बढ़त। तऽ अपना मैथिली साहित्यके जे छै एहिमे सिर्फ साहित्य अकादमी तक लोक किया सोचै छै? एहिमे व्यास सम्मान नहि अबै छै, सरस्वती सम्मान नहि अबै छै, ज्ञानपीठ नहि यऽ हमरा सब लगमे, तऽ पुरस्कारके सीमा सिर्फ साहित्य अकादमी किया, बाहर किया नहि कर होइ छै? देखियौ, दिल्ली शहर जे छै ऊपर मानि लिअ कोनो अहाँके जाइके प्रोग्राम भेटत या कतहु दोसर गाँव मने आओर छोट छोट जगहपर, तऽ लोक दिल्लीके प्रेफरेंस दै छै। साहित्य अकादमी एक एहन संस्था छै जे बुझू ऑल ओवर इंडियामे सबसँ पैघ उच्च साहित्यके सम्मान छै ओ मने संस्था, ओकरा दिस लोक आकृष्ट होइ छै। ज्ञानपीठ दिस या जे आओर अहाँ कहलहुँ हेँ ताहि दिस ओतेक ओकर पॉपुलरिटी नहि छै, तैँ लोक ओहि दिस बहुत बेसी प्रवृत्त नहि होइए। आ एहिमे बुझै छियै हल्लुक छै, सब तऽ अपने आदमी रहै छै, ओकरा धऽ लेबै, ओकरा धऽ लेबै, ओकरा धऽ लेबै तऽ भऽ जायत। लोक प्रयासमे रहै छै, एकटा किताब दूटा लिख लेलक आ गाँवे गाँवे घूमि रहल है जे ओ हमरा कनि देखैत रहब यौ, हम एना लिखलहुँ हँ यौ, एना लिखलहुँ हँ यौ। तऽ ई स्थिति तऽ छै, एकरा अहाँ नकारि नहि सकै छियै आओर ई रहतै, किएक तऽ मनुष्य जाबैत रहतै ताबत स्वार्थ जे छै से रहबे करतै ओकरा, आओर ओहि सिद्धिके लेल लोक जे छै से की की नहि करैए, एकर चर्चा नहि हेबाक चाही। दर्शक लोकनि, एखन हमरा सब संग गप कर रहल छथि प्रोफेसर डॉक्टर केशकर ठाकुर। हिनकासँ औरो गपशप करब एहि छोट सन ब्रेक के बाद। अपने लोकनि देख रहल छी फेस टू फेस कार्यक्रम। ई चैनल है मिथिला चैप्टर। इच्छा हुआ तो सब्सक्राइब करी चैनल के। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है फेस टू फेस कार्यक्रम में मिथिला चैप्टर चैनल पर। अजुका अतिथि छथि प्रोफेसर डॉक्टर केशकर ठाकुर। अहाँ अनुवादक सेहो छियै। मैथिली में अनुवाद के स्थिति कने मकमकायल जकाँ छै, केहन लगैए एकर स्थिति किया एहन छै, एना किया होइ छै, एकर प्रवृत्ति किया एना छै? से असलमे छै कि जे अनुवाद मने के प्रक्रिया जे छै से बहुत मने पॉपुलर नहि छै मैथिलीमे। अनुवाद पर कोनो एहन किताबो बहुत बढ़िआँ नहि लिखल गेलैए मने पहिने, आब तऽ धीरे धीरे लिखा रहलैए, चलि रहलैए काज। अनुवादके परम्परा अपना ओहिठाम नहि छलै। अपना अनुवादके परम्परा छलै कि जे कथासँ मने संस्कृतसँ मैथिलीमे अनुवाद, तऽ ओ ट्रेडिशन बहुत दिनसँ आबि रहलैए। ओ बुझियौ जे चन्दा झासँ लऽ कऽ पहिने विद्यापति से सेहो आबि रहलैए, विद्यापतिसँ आबि रहलैए ट्रांसलेशन करैके अनुवादमे संस्कृतेसँ। ओ डेवलपमेंट भेलैए एम्हर आबिकऽ करीब 20-25 बरखमे जे साहित्यसँ अनुवाद मैथिलीमे आबऽ लगलैए। तऽ आन भाषासँ मैथिलीमे अनुवाद आबऽ लगलै, 2टा 4टा 5टा जहन एलै तऽ लोक जागृत भेलै जे अनकर साहित्य जे अपना साहित्यमे हम एडॉप्ट कऽ रहल छी ओ ओहिमे बहुत बेसी मने डेवलपमेंटके हमरा चांस बुझाइए। तऽ बहुत एहन भाषा साहित्य एलै जेना साहित्य एकेडमीसँ जे अवार्डेड किताब सब छै ओकर सबके ट्रांसलेशनके परम्परा जे चललै, तऽ ओहिमे एहन ट्रांसलेटर सबके दऽ देल गेलै जकरा अनुवादके बारेमे कोनो अनुवादके परिभाषा छै, ओकर सिद्धान्त छै, ओहि सिद्धान्तपर कसिकऽ यदि कोनो अनुवाद अहाँ करै छी तऽ ओ ऑथेंटिक अनुवाद होइ छै। आ सोझे मने लिखिकऽ परिवर्तन कऽ देलियै ओहिमे तऽ ओ भाषा जनै नहि छै। देखियौ भाषा जे छै से स्रोत भाषा आ लक्ष्य भाषा, ई दुनूके ज्ञान रहक चाही केकरा? अनुवादकके। तऽ वएह अनुवाद ठीकसँ कऽ सकैए जकरा लक्ष्य भाषा आओर स्रोत भाषाके ज्ञान हेतै। तऽ ई सेतु जकाँ छै। मानि लिअ नदी छै तऽ हम स्कूल जाइ छलहुँ तऽ एकटा धार पार करऽ पड़ै छलै, ओहि समयमे पुल नहि छलै तऽ हम एहिना पार कऽ जाइ छलहुँ हेँ। लेकिन जहन ओहिपर पुल बनि गेलै तऽ आ मने खूब सुविधासँ हम पार केलहुँ। तहिना ई अनुवाद जे छै से सेतु छै, दूटा भाषाके जोड़ै छै एक सङ्गे। ओ भाषा बुझि पड़ै छै केहन, तऽ मानि लिअ ओहि भाषामे जे लिटरेचर छै, ओकर समाज जे छै, ओकर ओकर जे क्रियाकलाप छै, ओकरा एहिमे हमरा अपना भाषामे एडॉप्ट करऽके छै। ओ प्रक्रिया केहन होइ छै तऽ एकटा खाली बोतलमे एकटा भरल बोतलमे पानि रखने छी आओर केओ अहाँके कहै जे ई खाली बोतल जे छै से भरल बोतलके पानि एहिमे अहाँ ढारू, खसै नहि एको बून्द। आओर सक्सेसफुल ढङ्गसँ यदि ओहि बोतलमे अहाँ पानिके दऽ दै छियै तऽ बेस्ट अनुवाद हो मानल जायत, बहुत नीक अनुवाद मानल जायत। ओकरा लेल अहाँके की जरूरत पड़त तऽ अहाँके प्रयास करऽ पड़त, हाथ थरथरा नहि जाय किछु। कहबाक तात्पर्य छै जे लिखऽ कालमे ई नहि भऽ जाय जे ई बात छै एहि समाजके, एहिमे हम केना लिखबै। ओहि समाजके वस्तु स्थिति जाबे तऽ एहिमे ट्रांसफर नहि हेतै ताबे तऽ बेस्ट तऽ हेबे नहि करतै। अहाँ पढ़बै और जे बंगलाके उपन्यासके मानि लिअ कोनो केओ आदमी ट्रांसलेशन केलक हँ, ओहिमे ओकर वातावरण छै, ओकर जे व्यवस्था छै ओ ओहिमे नहि लिख सकलैए मैथिलीमे, तऽ सक्सेसफुल ट्रांसलेशन नहि ने भेलै। तखन आब एहन आदमीके ट्रांसलेशन भेट जाइ छै जकरा ओहि भाषासँ कोनो मतलब नहि छै, ओकर नाम हम नहि चर्चा करऽ चाही, देखऽ नहि, लेकिन अहाँके अनुभव जरूर हैत जे ओ भाषाके ट्रांसलेटर जे छै जे पढ़लकैए ओ अहाँके ओतेक ऑथेंटिक नहि बता सकैए जे एहिमे की छै ओकर गुण। मैथिलीमे अनुवादित, मैथिलीसँ आन भाषामे वा आन भाषासँ मैथिलीमे कोनो पोथी जे अहाँके रिकमेंड करऽ चाहबै? रिकमेंड देखियौ, एकटा हमर विद्यार्थी छथि एखन सहरसामे, ओ लेक्चरर सेहो छथि, निक्की प्रियदर्शिनी। पहिल एकटा पोथी ओ निकललैए, मैथिली अनुवाद सिद्धांत विवेचन। ओ पोथी हमरा देखल अछि पूरा सांगोपांग। ओ एतेक बढ़िआँ पोथी लिखने छथि जे ओहिपर साहित्य अकादमीके अवार्ड देबाक चाही। चूँकि ओ सिलेबससँ सम्बन्धित छै, विषयसँ सम्बन्धित, ओकरा अवार्ड नहि भेटतै, लेकिन ओकरा अवार्ड कएटा भेट चुकलैए आओर ओकरा हम रिकमेंड करै छी। आओर सब विश्वविद्यालयके पाठ्यक्रममे ओ देल गेलैए। अनुवाद साहित्य जे छै से एकटा पेपर छै, ओहि पेपरमे निक्की प्रियदर्शिनीके किताब जे छै से सिलेबसमे देल गेलैए, से हम करै छी आओर रिकमेंड करै छी। ओहिमे मैथिलीमे जे अनुवादके परम्परा शुरू भेलैए ओहिठामसँ ओ शुरू केने छथिन। आओर एखन जे अनुवादके स्थिति अछि ताहिपर ओ चर्चा केने छथिन, दशा दिशा। एहि बीचमे अनुवादके परिभाषा, अनुवादके गुण, अनुवादके दोष, अनुवादके परम्परा, अनुवाद जे एखन भऽ रहलै से, अनुवादकसँ इंटरव्यू, अनुवादकके की दिक्कत होइ छै तकर इंटरव्यू सेहो एहिमे छै। आओर भारतीय भाषामे मैथिलीमे जे अनुवाद आयल अछि तकर ओहिमे लिस्ट देल छै, मलयालमके, तमिलके, के अंग्रेजीके, हिन्दीके, जे कतेक ट्रांसलेशन ओहिमे भेलैए। ओ बुझाइए किताब प्रकाशित भेल छै 1918-18 मे भेल छै, 18 तकके लिस्ट ओहिमे देल छै। और बेस्ट एकटा किताब एकटा हमरा जे नजर 2018 में प्रकाश। जी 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 ओ जे किताब अपने अरण्यक विभूति भूषण बंदोपाध्याय के प्रसिद्ध उपन्यास के अनुवाद के लिए मैथिली में और बांग्ला में उपन्यास छै, ओकर की प्रक्रिया रहल, अनुभव केहन रहल? देखियौ, हमरा तऽ विद्यार्थीके काज करबै छलियै अनुवाद पर मे, हमरा कनि पढ़लो लिखलो छलै, ओकरा बताबहो पड़ै छलैए, ओ लिख कऽ अनै छलै तऽ फेर डिस्कशन करब, तऽ हमरा कनि कनि अनुवादके भी बुझाइ छलै जे जाबे तऽ ओहि भाषाके बारेमे हम नहि जनबै ताबे तऽ हम अनुवाद करबै कोना। तऽ हमरा ओहि समयमे अनुवाद नहि भेटल रहै, हमरा बादमे अनुवाद एकटा करै लए भेटल आरण्यक, जाहिमे हमरा करीब करीब 3 बरख टाइम लागि गेल ओहि एक एक पोथीके अनुवाद करैमे, किएक तऽ हम मने बंगला पढ़ि नहि सकै छलहुँ हेँ, बजैमे फेर से तऽ हमरा बंगला सिखलहुँ। हमर प्रतिमा सरकार हमर एकटा विद्यार्थी मने मित्र छलियै हेँ, एखन रिटायर कऽ कऽ ओ शिलांगमे रहै छथि, ओ आ शर्मिला बागची दुनूके घर पर जाकऽ हम बंगला सीखने छी। तऽ আমি भालो भालो रकम बंगला जानी, पढ़ियो हल्का फुल्का पढ़ि लै छी और मने जानितो छी। तऽ विद्यार्थीके बैसा कऽ, अमिताभ चक्रवर्ती हमर एकटा विद्यार्थी अछि, तकरा बैसा कऽ और दोसर एकटा सुमित सेन कऽ के छै, ओकरा बैसा कऽ हम पढ़बा कऽ ओकरा, और ओ बंगला चूँकि जनिते छलहुँ हेँ, और ओकर ट्रांसलेशन कऽ कऽ ओकर कल्चरके जे छै, मतलब ओ आरण्यक छै, मने जंगलमे जमींदारके बहुत पैघ व्यवस्था छै, कलकत्तामे जमींदार रहि रहल अछि, ओहिमे एकटा आदमीके मैनेजरके डिप्यूट केलक है, ओ मैनेजर जे छै से मानवताके मने एकदम प्रतिमूर्ति छै। प्रत्येक पल बुझाइ छै जे बेचारा बहुत चाहै छै जे गरीबके उद्धार होइ, प्रत्येक क्षण मे लेखक जे छै से ओकरा तेना प्रस्तुत करै छथिन जे एकटा गरीबके उद्धार मने भऽ रहल यऽ ओकरा मार्फत और ओकरा कल्याण होइ ताहिके वर्णन छै, और पूरा प्रकृतिके वर्णन छै ओहिमे, और पूरा मनुष्यताके वर्णन छै। ठेकेदारके जमीन जहन दऽ देल जाइ छै तऽ ओ कोना कोना ओकरा मने उपयोग करै छै और कोना शोषण करै छै तकर ई विरोध करै छै, एहि प्रकारके ओकर रचना छै। ओ विभूतिभूषण बंदोपाध्यायके ओ पुरस्कार सेहो भेटल छनि ओहि परमे। और हम जे छै से बंगला सीख कऽ, हमरा 2-3 बरख समय लागल ओहिमे, सीख कऽ ओकरा हम लिखने छी। मौका भेटत तऽ पढ़बै तऽ देखाइ पड़त। भागलपुरमे मैथिलीके की स्थिति छै, मैथिली मने मैथिली भाषाके की स्थिति छै, और ओतऽ विश्वविद्यालय छै, ओतऽ ओहिमे मैथिली छै, तऽ एकर कते फायदा मैथिली भाषाके छै? देखियौ, मैथिली भाषाके के करैके लेल, उत्थान करैके लेल हमरा सबसँ पहिने काज करऽ पड़ल ई जे मैथिलीमे सब यूनिवर्सिटीमे एकटा नियम छलैए जे विद्यार्थीके इंटरमे मैथिली रहै छलैए, मैट्रिकमे इंटरमे मैथिली रहल, वएह ऑनर्स पढ़ि सकैए, आ ओही विद्यार्थीके वएह मैथिली ऑनर्सवलाके अहाँ एम ए मे एडमिशन करा सकै छियै या एडमिशन लऽ सकै छलै। ई प्रतिबन्ध छलैए। ओहि प्रतिबंधके हम सीनेट सिंडिकेट एकेडमी काउंसिलके मीटिंगमे खूब पुरजोर अथी कऽ कऽ विरोध कऽ कऽ कि एना किया हेतै जे विद्यार्थी ISC पास केलक है ओ अंग्रेजी, हिंदी, बंगला, उर्दू सब राखि सकैए आ मैथिली नहि राखि सकैए, से किया हेतै? ओकरा जखन अहाँ हिस्ट्री ऑनर्स देबऽ चाहै छियै तहिना अहाँ मैथिली ऑनर्स ओकरा किया नहि देबै? ISC मे कम नंबर आबि गेलै, ऑनर्स नहि भेट रहलैए तऽ ओ हिस्ट्री ऑनर्स लऽ लेलक, पोलिटिकल साइंस लऽ लेलक, आ मैथिली ओकरा नहि दै छियै किया तऽ मैथिली नहीं है इसको, तऽ हिस्ट्रियो तऽ नहि छलैए। एकर जहन एकेडमिक काउंसिलमे हम चर्चा उठेलियै तऽ किछु गोटा तऽ हमरा मने विरोध केलनि, लेकिन बादमे जखन हम कहलियै आन भाषावलाके, अंगिकावलाके, संस्कृतवला, दोसर भाषा उर्दूवलाके, ई सबके जे सब भाषाके यदि कोइ विषयमे यदि इंटरमे आपको है तऽ अहाँ लऽ सकै छी मैथिली। तऽ भेलै कि जे भागलपुर यूनिवर्सिटीमे सबसँ पहिल यूनिवर्सिटी छै जाहिमे ई भेलै जे कोनो विषयमे यदि अहाँ ऑनर्स केने छी तऽ अहाँ एम ए मे एडमिशन लऽ सकै छी। साइंसोमे, साइंस कॉमर्स दुनू फैकल्टीमे, तीनू फैकल्टीमे जाहिमे केने छी से काज हम ओहिठाम केलहुँ, जे ओकर अनुकरण जे छै बिहार यूनिवर्सिटीमे आओर पटना यूनिवर्सिटीमे सेहो भऽ गेलैए। अच्छा। लेकिन मिथिला यूनिवर्सिटीमे नहि भऽ सकलैए। मिथिलामे नहि भऽ मिथिलामे नहि भऽ सकलैए। ओ जे सब विषयके एडमिशन अहाँ कोनो विषयमे पास केने छी, पोलिटिकल साइंसमे ऑनर्स अछि तऽ अहाँ मैथिली लऽ सकै छी आ नहि लऽ सकै छी। लेकिन भागलपुरमे एखनो छै, पटनो यूनिवर्सिटीमे छै हमरा जहाँ तक याद अछि, और बिहार यूनिवर्सिटीमे तऽ छैहे ओहिठाम एडमिशन, तऽ ओहिसँ विद्यार्थी होइ छै विद्यार्थी। तऽ ई हमर काज ओहिठाम रहल। आओर की एकटा पुछलहुँ ओकर बाद आओर पढ़ किछु। मैथिलीके विश्वविद्यालयमे ओतऽ छै तऽ ओहिसँ कते फायदा छै मैथिली भाषाके? भाषाके फायदा इएह भेलै जे कोनो विषय पढ़ने छी तऽ अहाँ एम ए कऽ सकै छी, तऽ ओहिसँ भाषा भेलै। आ दिन राति हमसब एही रहै छलहुँ हेँ जे कतऽसँ विद्यार्थी हेतै की हेतै। आओर जखन विद्यार्थी भऽ जाइ छलैए तऽ किताबके मांग होइ छलैए। तऽ मानि लिअ 5टा विद्यार्थी छै तऽ 5टा किताब नहि, 15टा विद्यार्थी हेतै तऽ 15टा किताब किनतै ओ। सबके कहै छलियै किताब किनै लए। पटनासँ, दरभंगासँ, ग्रन्थालयसँ अहाँके कहि दिअ जे पटनासँ 2-2टा दोकान छै, ओहिठामसँ कीन कऽ लऽ जाकऽ विद्यार्थीके दै छलियै किताब। तऽ किताबो बिकाइ छलैए, पढ़नाहरो विद्यार्थी होइ छलैए। इएह जे हमर विद्यार्थी सब एखन लेक्चरर अछि विभिन्न विश्वविद्यालयमे, ओकरा पुछियौ तऽ मने 90% किताब छै सबके, सबके किनबे नहि छियै किताब, कीन कऽ राखू, काज देत। आओर काज तऽ तेहन दै छै जे मतलब कतहु अहाँ बैसल छी, फोन करियौ, यौ फलाँ चैप्टर कनि निकालि कऽ हमरा बताउ तऽ जे एहिमे की सब छै विषय सूचीमे, हमरा कनि क्वेश्चन सेट करऽके, तुरन्त अहाँके बता देत विद्यार्थी। मैथिलीमे सर एकटा आओर बात छै जे मैथिलीके जे प्रोफेसर छथिन से एकटा अजीब सन ई मने हम मने माहौल हमरा जते देखऽमे आयल से जे मैथिलीमे जे प्रोफेसर छथिन से लगभग लेखक छथिन, आओर ओ मान्य छै जे प्रोफेसर छथिन मैथिलीके मने जे से लेखक छथिन। ई एकरा केना देखै छियै कि ई कतेक अथी लगैए? ई देखियौ, ई सब तऽ जन्मजात प्रक्रिया छै। प्रतिभा, व्युत्पत्ति आओर अभ्यास हमसब पढ़बै छियै, 3टा छै। जे एकटा जन्मजात प्रतिभा रहै छै, ओ देखते देरी अहाँके बुझायत हम चकचक, मने अभी आदमीके नाम तऽ की कहू हम, लेकिन अहाँ बुझियौ जे देखैत देरी बुझाइ छै एकरामे प्रतिभा छै। अबिते रहत तऽ अहाँ चिन्ह जेबै जे एहि विद्यार्थीके एकदम छै, एना बहुत बढ़िआँ हैत, जरूर हैत। जे अनुभवी आदमी अछि। व्युत्पत्ति, ओ अहाँ किछु ने किछु किछु करू करू किछु करैत रहू, व्युत्पन्नता ओकरा ओ जगेलक तऽ किछु लिखलक। अभ्यास, केओ किछु नहि कहलकै आ बैसि कऽ अपन घरमे पढ़ि रहल अछि, ओ अभ्याससँ ओ भऽ जाइ छै। तऽ शिक्षक बेसी साहित्यकार एहि दुआरे होइ छथि जे हुनका बैसऽ पड़िते छनि। जखन अहाँ कोनो नीक कॉलेजमे कतहु बढ़िआँ ठाम छी तऽ अहाँके पढ़ाबऽ पड़बे करत, अहाँके कॉलेज जाइए पड़त। बायोमेट्रिक लागू भऽ गेलासँ कॉलेज जाय पड़ै छै तऽ पढ़ाबऽ पड़ै छै। जहन पढ़ाबऽ पड़ै छै तऽ अपनो पढ़ऽ पड़ै छै, किएक तऽ आब एम ए पास करैके मतलब नहि छै जे अहाँ सब विषयमे विद्वान हो, सबटा पेपर पढ़ा लेबै, सब अहाँके पढ़ऽ पड़त, जाइए करत। 2टा विद्यार्थी रहै कि 50टा विद्यार्थी रहै, क्लास तऽ करहे पड़तै। ओतेक 50 मिनटके पीरियड जे छै से पढ़ाबे पड़तै। 9:40, 10, 10:20, 10:20 से 11, 11 से 11:40 ओकरा क्लास। तहूमे आब कऽ देलकै सरकार जे मतलब 4 घंटा, 6 घंटा, 5 घंटाके टाइम बार कऽ देलकै जे अहाँके डिपार्टमेंट। ओकरा जखन ओ पढ़ाइ करै छै आओर पढ़बै छै तऽ ओकरा मोनमे होइ छै जे हम किछु लिखी, किएक तऽ बहुत रास किताब ओकरा देखऽके मौका भेटै छै। जकरा नहि भेटै छै तकर चर्चा नहि करऽके चाही, लेकिन जे भेटै छै तकरा ओ ओकरा वएह मोनमे रहै छै जे हमहूँ एहि तरहसँ, तैँ ओ किछु किछु लिखैए। आओर मैथिलीके प्लेटफॉर्म एहन छै, अहाँ मैथिली बाजऽ जनै छी तऽ बुझब जे हम सबटा चीज जनै छी। मैथिली हम मैथिली जनै छी, हमरा बाजऽ अबैए, फल्लाँ चिल्लाँ की पढ़त। अहाँके 2टा 3टा विद्यार्थीके अमिताभ चक्रवर्तीसँ बात हैत, स्वीटी कुमारी एखन समस्तीपुर कॉलेजमे ओकरासँ बात हैत, लक्ष्मी टुडूके बेचाराके नौकरी नहि भेलै, आब भऽ जेतै। ई 3टा विद्यार्थी हमर उदाहरण अछि जे मैथिली भाषा भाषी नहि छलै। लक्ष्मी टुडू विशुद्ध आदिवासी छै, ओ एकदम विशुद्ध, देखौसँ लागत अहाँके जे आदिवासी अछि। आओर एतेक सुन्दर मैथिली बजै छै जे अहाँ ओकरा कहि नहि। साहित्य एकेडमी 2टा किताब देने छै ओकरा ट्रांसलेशन करै लए, साहित्य एकेडमी कए बेर ओकरा पेपर देने छै पढ़ै लए। स्वीटी कुमारी समस्तीपुर कॉलेजमे एखन 6 बरखसँ 2016-17 वाला जे भेलै कमीशन, ओहिमे बहाल भऽ कऽ पढ़ा रहल अछि। ओ संथाल परगनाके अछि, नैहर संथाल परगनामे छै, सासुर छै भागलपुरमे। आओर ओ पंकजके सम्पर्कमे अयलासँ विद्यार्थी भेल आओर खूब बढ़िआँ मैथिली बजैए, खूब नीक। एखन रिफ्रेशर कोर्स भेल छलै ताहिमे आयल छलियै, हुनकर भाषण ताषण सब सुनलक बहुत। तहिना अमिताभ चक्रवर्ती छै, रहैवला अछि मने खगड़ियाके, लेकिन अपन चक्रवर्ती टाइटल रखने अछि, तऽ ओहो तहिना मने बजैए बढ़िआँ। तऽ से कहलहुँ हेँ जे आदमीके उत्साह देखियौ, हम अहाँ जेना हिन्दी अंग्रेजी पढ़ै छी तहिना मैथिलीसँ इतर व्यक्ति जे अछि से मैथिली पढ़ैए। अहाँके पत्रिका सबमे, अखबार सबमे देखबै जे हरियाणाके विद्यार्थी IAS भेलै मैथिली, उत्तर प्रदेशके विद्यार्थी भेलै मैथिली। तऽ हमसब सुनै छियै तऽ जनबो करै छियै, रिजल्टो आबि रहलैए। तऽ ओ जतेक सीरियस भऽ कऽ मैथिली पढ़ै छै ततेक हम नहि पढ़ै छी। नहि पढ़ै छी। हम तऽ बुझै छी हमरा तऽ अबिते अबिते, हमरे भाषा ई तऽ हमरा घरेके बात, घरेके बात छै। विद्यार्थी जखन हम रही तऽ मैथिली साहित्यके इतिहास लऽ कऽ पढ़ी तऽ किछु बुझाय नहि, दू तोरी भला कि की लिखलकै राखि दै छलियै, अपने भाषा छै ने, किछु लिख देबै। लेकिन जहन पढ़ैत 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 अभ्यास भऽ गेलै तऽ आब एक बेर चैप्टर पढ़ै छियै, राखि दै छियै, अहाँ कहब तऽ 50 मिनट हम बाजि देब ओहिपर, या कोनो किताब हमरा देब नया, सर एकर समीक्षा कऽ दियौ, तऽ हम 2 बेर 1 बेर किताब ओ पढ़बै, अहाँके समीक्षा कऽ देब। तऽ ओ कैपेसिटी डेवलप कऽ जाइ छै आदमीके, आदमीके ओ कैपेसिटी जे छै डेवलप कऽ जाइ छै आ बॉडीमे एक संचार होइ छै जे हम छी, हमरा नहि कयल हैत, एना हेतै। आर्टिकल लिखै कालमे विषय दऽ दैए, बड़ा चिन्तामे पड़ी, बाप रे बड्ड भारी छै ई, लेकिन 10 टा किताबसँ कंसल्ट करै छियै, सोच विचार करै छियै, तऽ हम अहाँके मने लिखा सकै छी कोनो चीज, धड़ाकसँ लिखा देब, बैसू अहाँ, हम लिखा दै छी अहाँके। तऽ से स्थिति भऽ जाइ छै। तैँ शिक्षक जे साहित्यकार होइ छथि ओकर वएह कारण छै। आओर जे शिक्षक नहि छथि ओ साहित्यकार छथि, तिनका तऽ हम बुझै छियनि जे हिनका जन्मजात प्रतिभा छनि, जे प्रतिभासँ देखियौ हम अहाँ बरखा होइ छै तऽ मेघ देखै छियै आकाशमे, आओर देखै छियै घटा छै, फल्लाँ छै, चिल्लाँ छै, ओकरा मानि लिअ यदि वर्णन करै लए कहत हमरा तऽ हमरा ओतेक नहि हैत, कियाकि हमरामे ओ प्रतिभा नहि अछि, हम ओतेक मतलब मने अथी नहि, योग्य नहि छी जे ओकरा दिमागमे आनिकऽ प्रकृतिके वर्णन हम कऽ देबै या कविता कऽ देबै। जकरामे प्रतिभा छै या जे प्रयास करतै, जे अभ्यास करतै, प्रयास करतै, व्युत्पन्नता अनतै, तऽ ओ कथा कविता लिख सकैए। आओर कविता लिखब आ कथा लिखब पर पॉपुलरिटीके एकटा स्थान सेहो छै, मंच सेहो छै। कविता 10 ठाम अहाँ पढ़ि दियौ, अहाँके 11 12 ठाम बजेनाइ शुरू कऽ देत, बेसी पॉपुलर होइ। केशकर ठाकुर ओतेक पॉपुलर पढ़ाइ दुआरे छथि, लेकिन हम साहित्यकारके रूपमे ओतेक पॉपुलर नहि छी, कियाकि तऽ हमरा कविता नहि अबैए आ नहि हम लिखऽके प्रयास करै छी, नहि उपन्यास नहि कथा किछु नहि। आलोचना लिखै छी एहि दुआरे कि पढ़ाबऽके जे प्रक्रिया छै ओहिमे आलोचनात्मक स्टडी करबै छियै विद्यार्थीके। हाँ, प्रोफेसर सबके तऽ आलोचना करबाके चाही, हुनकर तऽ अधिकार बनै छनि। पर दर्शक लोकनि, एखन हमसब गपशप कऽ रहल छी प्रोफेसर डॉक्टर केशकर ठाकुरसँ, हिनकासँ किछु आओर गप करब एहि छोट सन ब्रेकके बाद। एहि ब्रेकके बीचमे जँ अपने एहि चैनलके सब्सक्राइब नहि केने छियै तऽ कृपया सब्सक्राइब कऽ दियौ, ताबे देर हम तुरंत घुरि कऽ अबै छी। दर्शक लोकनि, ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है। ई कार्यक्रम में फेस टू फेस, ई चैनल है मिथिला चैप्टर, और उसका अतिथि छथि professor doctor Keshkar Thakur. Sir, Maithili भाषा के जे विवाद छै, जे अंगिका, बज्जिका, सुरजापुरी आदि आदि जे मैथिली के बोली शब्द छै, एकर जे विवाद छै एकरा कोना देखै छियै अपने? कियाकि तऽ अपने रहल छियै भागलपुरमे, अंगिका के जे जोन छै, मैथिली के बोली के एकटा भाषा के रूप में ठाढ़ कयल जा रहल छै सरकार के द्वारा सेहो, आब तऽ जनमानस ओहि स्थान के द्वारा सेहो सरकार के ओकरा पुरचुक छै, एकरा केना देखै छियै अपने? देखियौ, हम तऽ भाषा जे छै, भाषाके मतलब मातृभाषा यदि अहाँ कहि सकै छियै अंगिकाके, बज्जिकाके, ई सबके मातृभाषाके रूपमे, तऽ ओ तऽ एकदम बुझू जे 4 टा बहिन टाइपके छै भेल, या एकटा मने कहू माता और ओकर 3 टा बेटी, 4 टा बेटी भेल। मैथिलीके अहाँके तऽ स्थापित करहे पड़त। जेना गाछके जड़ि जे छै से मजबूत होइ छै, ओकर शाखा पातर होइ छै, तथापि पूरा जड़ि जे छै से शाखाके टेकने रहै छै। जाबे जड़ि मजबूत रहै छै ताबे गाछ पर अहाँ चढ़बै तऽ नहि खसत, लेकिन जड़ि यदि कमजोर होय तऽ मैथिली एकटा जड़िके बराबर छै और ई शाखाके रूपमे छै। तैँ मान्यता तऽ हमरा देबहे पड़त। मातृभाषा छै, ओहिठामके जनसंख्या छै, ओहिठामके लोक छै और बजनिहार छै। आब तऽ धीरे धीरे साहित्यो मने अंगिकामे भऽ रहलैए। ओहिठाम पोस्ट ग्रेजुएट डिपार्टमेंट छै जे आइ करीब करीब 2001 से चलि रहलैए, लगातार अंगिका विभाग चलि रहलैए। मुजफ्फरपुरमे अथीके भोजपुरीके आओर बिहार यूनिवर्सिटीमे आओर आङ्गी अथीके पढ़ाइ छै, सेहो चलै छै ओहिठाम। तऽ हमरा जे छै से ओ बुझू जे मतलब सिस्टर टाइपके, मदर सिस्टर टाइपके रिलेशन बुझि पड़ैए। आओर भाषाके विकास हेबाक चाही, किए नहि हेतै? हम एकेटा भाषाके लऽ कऽ यदि बराबर चलैत रही तऽ नहि। मैथिलीमे तऽ ओहिठाम हमसब एक्सेप्ट केने छलियै जे अंगिकामे सेहो जे उत्तर लिखै छलियै तऽ हमसब ओकरा दै छलियै। एखने पोथी सब जे प्रकाशित भेलैए, साहित्य एकेडमीके एकटा पोथी देखबमे जे बज्जिकामे ओ कथा लिखल छै, कथा बज्जिकामे लिखल छै, तऽ ओकरा यदि मानि लिअ जे ओ यदि अवार्डके लाइनमे लागल छै, एकर मतलब छै जे मैथिलीके मान्यता ओकरो भेट रहलैए। मैथिलीके सङ्ग सङ्ग अंगिको बज्जिकाके मान्यता भेट रहलैए। तऽ अंगिका भाषा छै आओर अंग क्षेत्र छै, अंगके प्रदेश छै ओहिठाम, ओहिठामके लोक माटि पानिमे ततेक बेसी हिलल मिलल छै जे आन भाषाके ओ एक्सेप्ट नहि करऽ चाहै छै। अंगिका आओर मैथिली ई आन भाषा कोना भऽ गेलै? अंगिकाके तऽ मैथिलीके बोली मानल जाइ छै। हँ, आन भाषा नहि कहि सकै छी, एकरा बोली जे छै ओ डेवलप भऽ कऽ भाषा बनि जाइ छै, ई तऽ एकदम निश्चित छै। मैथिलियो पहिने बोलिए छलैए, जहन विद्यापति लिखनाइ शुरू केलखिन देसिल बयाना सब जन कापर बोधो कमन, सबसँ पहिने तऽ अहाँ देखियौ जे विद्यापतिके एते दिक्कत भेलनि हेँ भाषाके उत्थान करैमे जे पूरा कीर्तिलतामे विरोधे विरोध बेचारे लिखने, बड़ा परेशानी भेल छै। ओकर एक एकटा पंक्ति जे अहाँ सुनबै तऽ लगतै विद्यापतिके बड़ा कष्ट भेल हेतनि भाषाके उत्थान करऽमे। देखियौ कहै छथिन, कापर बोधो कमन जनाबो की नीरस में रस लाओ, जँ सुरसा होई मजुभाषा जे बुझै से करै प्रशंसा। केकरा बुझबियौ, केकरा जनबियौ? हमर भाषा यदि सुरसा हैत, पैघ यदि हैत, लम्बा चौड़ा बहुत प्रतिष्ठित हैत, तऽ जे सुनत सएह ओकर प्रशंसा करत। बालचंद बिजाबै भाषा दुह नहीं लग गई दुज्जन हासा, ओ परमेश्वर हर सिर सोहे ई निचय न आर्म। बाल रूपी चंद्रमा सूर्य अथी के महादेव के मस्तक, बालचंद और विद्यापति के भाषा जे से एकटा परमेश्वर के शोभायमान छनि। आ बालचंद बिजाबै भाषा ई पर्व बालचंद बिजाबै भाषा दुह नहीं लग गई दुज्जन हासा, ओ परमेश्वर हर सिर सोहे ई निश्चय, ई जे से निश्चय निश्चित रूपसँ नागरिकके मनके अपना दिस करत। कापर बोधो कमण जनाबो की नीरस में जँ सुरसा, एहि टाइपके जे छै विद्यापतिके ओहिमे कीर्तिलतामे लिखऽ पड़ल छनि। देसिल बहना सबजन मिठा हैं सुअन पसंद से कब मज दुज्जन बोले ही मंद, अब सँ बिसहर विष विमय अमिय विमुख कहै छनि। सज्जन जे छै हमर काव्यके प्रशंसा, हमर भाषाके प्रशंसा करत, आओर दुर्जन जे हैत से ओकरा विरोध करत, खराब। ई बोली के भाषा डेवलप कऽ के एना नहि लगैए जे मैथिलीके हानि कयल जा रहल छै, मैथिली के तोड़ल जा रहल छै खण्ड खण्ड? नहि नहि नहि, एहि दुआरे कहै छी जे ओकरा देखियौ आब अहाँ कतेक कहबै ओकरा, ओकर साहित्य भऽ गेल छै, ओकर सरकार मान्यता दऽ रहल छै, बजनाहार छै, आ ओकर व्यवस्था छै, ओकर संस्था सब चलि रहल छै, तऽ अहाँ ओकरा कतेक दबेबै? हम जे राज्यके माँग कऽ रहल छी, मिथिला राज्यके हमरा जे कऽ रहल छी, ओ कहै छै फल्लाँ कहै छै चिल्लाँ, तऽ ओ तऽ विरोध हेबे करै छै। तऽ भीतर भीतर जे किछु विरोध छै से छै, लेकिन भाषा तऽ अहाँके मानहे पड़त जे ओ भाषा छै। हमसब प्रयोग ओकर भाषाके कऽ रहल छियै। हमर कएटा कविता अहाँ देखबै, अथी कथा सब देखबै जे ओहिमे लिखल छै, गुलो तुलो जे लिखल छै की छै ओहिमे भाषामे लिखल छै, उपन्यास छै, या विभूति जी लिखै छथि, या आओर सब राइटर सब बहुत रास छै, नाम होकर चर्चा हमरा निकलि गेलै, लेकिन ओ जे प्रयोग करै छै तकरा तऽ एक्सेप्ट हम करिए रहल छियै। तऽ एक एज ए मैथिली एक्सेप्ट कऽ रहल छियै, मैथिलीके ई सब एकटा हरेक भाषाके ओ बोली छै, दुनियाके जतेक भाषा छै ओकर ओ अथीमे भूमिकामे लिखै छै राइटर जे हम एकरा अंगिकामे लिख रहल छी, लेकिन ई मैथिलीमे ओकरा हमरा प्रयोग माने मैथिलीके एकटा तऽ जे मानि दूटा बहिन छै मानि लिअ, नहि अंगिका वा बज्जिका वा सूर्यापुरी एकरा मैथिलीके बोली मानैमे तऽ कोनो हर्ज नहि छै, लेकिन ई भाषा जे भऽ रहल छै हम ताहि पर गपशप करै छलहुँ जे भाषा कोना छै। ई अगर दूटा भाषा बनि रहल छै जेना बज्जिका अंगिका ई सब जे भाषा बनतै तऽ हमरा एना लगैए जे ई सरकारी दृष्टिकोणसँ, राजनीतिक दृष्टिकोणसँ वा आन आन जतेक सरंजाम छै मिथिलाके आन्दोलनके कमजोर करैके, मिथिला राज्यके आन्दोलनके कमजोर करैके, ई सब एकटा एहन टूल्स भऽ सकै छै गवर्नमेंटके। ताहि पर एकरा केना देखै छै अपना? अपनेके लगैए जे बात एहन ठीक छै, एना होइत हेतै या एना कयल गेलैए? एक आदमीके जे प्रतिभा छै, व्यक्तित्व जे छै, ओ व्यक्तित्व ओतेक सुदृढ़ छै ओकरा कतबो केओ आदमी आङ्गुर देखेतै तऽ ओ नीचाँ नहि हटि सकैए, से बात तऽ अहाँके मानहे पड़त। यदि अहाँके मानि लिअ प्रतिभा अछि तऽ ओ प्रतिभाके कतेक दिन अहाँ रोकि सकबै? मैथिलीमे ओ प्रतिभा छै जे ओ एतेक एस्टेब्लिश भऽ चुकलैए। आब तऽ एहन स्थिति भऽ गेल छै जे किताब मने मने पढ़ैवला आदमी किताबके ताकि रहलैए जे हमरा किताब चाही। देखियौ जे नवारम्भ एकटा अथी अछि प्रकाशक मधुबनीमे, कमसँ कम 5000 किताब छापि चुकलैए मैथिलीके, आ ततेक बेसी मने सेल भऽ रहलैए, बिका रहलैए जे हमरा सब विद्यार्थीके रेफर करै छियै, अहाँ नवारम्भके आज जे छथि तिनकासँ बात करू, हुनकासँ अहाँ ई करू, एहि टाइपके। या अथी अहाँके शरदेन्दु जीके जे पोथीके दुकान छनि, एकटा तपस्या छै, अहाँ जाके देखियौ शरदेन्दु जी केना बैसल रहै छथिन, आ जे किताब कहबनि 2 दिनके भीतरमे अहाँके मँगाके दऽ देता। तऽ एहन सेवक जकरा रहतै ओ केना? तहन रहलै अंगिकाके या बज्जिकाके, ओ डेवलप कऽ रहलैए। हम तऽ ओतेक दिन रहलहुँ ओहिठाम, हमरा मिथिला परिषद छलैए, मीटिंग होइ छलैए तऽ ओहो सब अबै छलैए, ओ देखै छलैए जे हिनकर भाषा कतेक समृद्ध भऽ रहल छनि, हम ओहिसँ सीख रहल छी, आ सीख कऽ ओसभ अपन इंडिपेंडेंट जे छै से संस्था बनेलकै, अंग परिषद फल्लाँ चिल्लाँ ओहिठाम बनलै आओर चलि रहलैए। मिथिला राज्य जे बनतै ताहिमे अंगिका बज्जिकाके क्षेत्र हेतै? किया नहि हेतै? तखन बिहारमे भोजपुरीके छै, मानि लिअ जे मगहीके छै, भोजपुरी छै, मैथिली छै, आन भाषा सब छै, तहिना ओहो राज्यमे ओ रहतै, भाषा रहतै। ओ राज्य जहन बनि जेतै तहन ओकर जे नेता हेता से वोट दुआरे ओकरो कहथिन जे एकरो मान्यता दियौ, अहाँके करहे पड़त, फेर सरकारमे बनाबहे पड़त। वोट दुआरे जे छै से आदमी कहि दै छै ने जे हमरा अंगिका क्षेत्रके हम छी, हमरा हम करा देबौ तोरा। एखन देखियौ ने, एखन जे M L M पी के बढ़ाइ होइ छै तऽ अंगिकाके प्रचार हुअ लगै छै, पोस्टर सब हुअ लगै छै, मने स्लोगन सब हुअ लगै छै अंगिकामे। तहिना धीरे धीरे ओकरा डेवलप भऽ जेतै, अहाँके राखऽ पड़त। मने अहाँके यदि राज्य लेबाक अछि तऽ अहाँके ओकरा राखहे पड़त, ओकरा छोड़ऽ केना पड़त? हमर अपन मान्यता अछि। अपने हालेमे रिटायर केलियै, 42 सालके पढ़ौनी करैके करियर रहल है, रिटायरमेंटके बाद की सब प्लान है? सबसँ तऽ पहिने मने आब किछु हमरा परिवारके समय देबाक अछि, किएक तऽ बहुत दूर देश जे नौकरी करैए ने, परिवार सब ओकरासँ भऽ जाइ छै खफा। हम 2003मे जे छै से मने बुझू जे पत्नीसँ दूर भऽ गेलहुँ, हुनका 2003मे पटना यूनिवर्सिटीमे भऽ गेलनि तऽ हम रहि गेलहुँ भागलपुर, चलि एली पटना, बच्चा सब पैघ भऽ गेल। आब जे छै से बेसी समय हम परिवार सङ्गे रहऽ चाहै छी आओर बिताबऽ चाहै छी। जे दूर देश रहैए ओ बेचाराके ओकरा बड़ा तकलीफ होइ छै, खाइमे, पीबैमे, भोजनमे, मे, परिवारमे। आयल तऽ आराम करत आ कि चाह बनायत, 10 मिनट आराम 20 मिनट केलक तऽ आसकैत भऽ गेलै, नींद पड़ि गेलै, एके बेर 8 बजे 9 बजे रातिमे नींद टूटलै तऽ उठल तऽ 2टा रोटी बनेलक, दूध रोटीके। आब तरकारी के बनायत, दूधे रोटी खा लै छी। ई जे दंश जे झेलने छी तकरा पहिने शुद्धि करै छी जे हम खूब डेरामे रहै छी, खूब गपशप करै छी, खूब बेटा लग जाइ छी, घुमै छी जहाँ तहाँ, ओकरो सबके जे छै पोता सब सङ्गे खेलाइ छी, ई करै छी। दोसर, जतेक काज मैथिलीमे हमरा भेटैए ओहिसँ हम काफी सन्तुष्ट छी, काफी काज करै छी, देश विदेश जाकऽ बड़का बड़का परीक्षाके व्यवस्था करै छी आओर ओकर ई करै छी, हमरा काफी ओहिमे ठीक लगैए, नीक लगैए। आओर बच्चो सब मना नहि करैए, कखनो कालके कहैए पापा एतेक किए मेहनत करै छी, नहि करू। तऽ 20 बरख जे हम मतलब परिवारसँ अलग रहलहुँ तकरा सङ्गे जोड़िकऽ रहऽ चाहै छी। गामपर खूब बढ़िआँ एकटा घर बनेने छी, खेतीबाड़ी हमर पिताजी देने छथि से हमरा विरासतमे भेटल अछि, ओ खेतीबाड़ी हम करै छी, बीच बीचमे गाँवो जाइ छी आओर पटनामे रहै छी आओर किछु काज तऽ लिखा पढ़ीके करऽ चाहै छी। हमरा एतेक मने समय एहन कऽ देलक, अभ्यास एहन भऽ गेलै, अपनेसँ हम लिख नहि पबै छी बहुत बेसी, तैँ एकटा राइटर रखै छियै हम बराबर, ओकरा लिखेलहुँ, ओहिसँ काज केलहुँ। तऽ हम चाहब जे एकटा मने हमरा किताब आओर प्रकाशित हुए जे सिद्धान्तपर हुए, जेना मानि लिअ कि अहाँके आलोचना सिद्धान्तपर पोथी नहि छै मैथिलीमे, एहि सब टाइपके जे कोनो नया नया सब छै, जेना मानि लिअ संस्मरण छै, ई सब छै, ओकरा हम चाहै छी जे किछु एहि टाइपके लिखी जे किछु ओहिमे से हमरा प्रवेश हुए। देखियौ भगवानक कृपा कते धरि सक्सेस भऽ सकै छै। बहुत बहुत धन्यवाद सर, अपने अपन समय देलियै हमरा सबके ताहि लेल। दर्शक लोकनि, अपने लोकनि एखन देख रहल छलहुँ हँ फेस टू फेस, अजुका अतिथि छलाह प्रोफेसर डॉक्टर केशकर ठाकुर। हिनकासँ बहुत रास गपशप भेल। अपने लोकनि ई एपिसोड देखब, ई वीडियो केहन लागल, ई इंटरव्यू केहन लागल से हमरा जनतब देब एहि वीडियोके नीचाँमे कमेंट कऽ कऽ। सङ्गे इहो जनतब देब जे आओर किनका सबके अपने लोकनि सुनऽ चाहै छी, हुनका सबके हम बजायब, हुनकासँ गपशप करब। अपने लोकनि अपन ध्यान राखी, संभव हुए तऽ एहि चैनलके सब्सक्राइब करी, एहि वीडियोके शेयर करी, लाइक करी। अगिला इंटरव्यूमे फेर भेटै छी, ताबत तकके लेल अपन ध्यान राखी। नमस्कार।